माधव राय एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। मान लिया पाछुओ में छै तऽ नहि कोनो बात, एक बेर कनि ताली बजबै लए कहियौ तऽ देखिए के जीतै छै, हम की अहाँ? हम ही जीतबै, अहाँके मन के भूल यऽ। तऽ बाबू कनि ताली बजबा के देखा। कनि एक बेर बजा दियौ तऽ अहाँ सब। नहीं ताली तऽ बजले कनि दूर में छलखिन, लेकिन ई कोन ताली भेलै बुझलियै सर? ना गए गामा के अधिकारी तोहे बड़का भैया गे ना, ना गए ओकरे खातिर जिनगी चलई। एक बेर फेर से बजा दियौ तऽ अहाँ सब। हाँ ताली बाजि रहल छौ, इहो पार्टी तोरे में दऽ दो, एतऽ से ओतऽ तक एगो कहूँ ताली बजबै लए। ई सब बजेथिन तहन ने, बरियाती से छथिन बुझाइए। आब जतऽ से अथिन बरियाती सरियाती सब आब अपने लोक। कनि एक बेर एम्हर से जते गोटा छी एक बेर ताली बजा दियौ तऽ सब गोटे। ई कोन ताली भेलो से बुझलही? आगे मैया नौना दीजे लो भेलै काटा पेंग संगे ना, आगे मैया नौना दीजे लो भेलै काटा पेंग संगे ना, पेंग संगे ना ढबसा पेंग संगे ना, पेंग संगे ना ढबसा पेंग संगे ना। एकटा बात बताबी, ई गीत छै चाहे ई किरदार हम सब निभा रहल छी, जूली हमर बच्चा के जकाँ है और परफॉर्म लाजवाब। एक बेर जूली जी के लेल जोरदार ताली बजा दियौ कि हमरा से आंखि में आंखि मिला के गाबै छै। गया के मैया नौना दीजे लो भेलै काटा पेंग संगे ना, गया के मैया नौना दीजे लो भेलै काटा पेंग संगे। अब हमर ताली देखबै बाबू? देखाओ। एगो बजाउ तो मर्दाबा वाला ताली। अहाँ मर्द नहि छियै। ककर ताली बजलै बेसी? छुच्छे हल्ला होइए। बिल्कुल राइट भौजी, सब हल्ला केलखिन, लेकिन हल्ला उएह नहि करै छै सरकार जकरा भगवान मुँह देने रहै छै। अच्छा जा दियौ, जे भेलै से भेलै। भौजी बौआ बौआ भौजिया की भेल? ये भौजिया की भेल? ये भौजिया की भेल? किया पसेना पसेना भेल छी? ये भौजिया की? एगो बात कहो। कहू। अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै। अच्छा। जहिया हेतै तहिया, आ हमरा पर दया नहि हो भैया? ना, बिल्कुल। भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया ओल फेर देने छथि? अहाँके बाते सब तेहन होइया तऽ ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, एक बाजऽ वाला छै, बाराती के भोजनो के व्यवस्था करियौ, हमरो सबके धीरे धीरे भूख लागि रहल छै, ओ सब खेथिन तहन ने हमहूँ सब खेबै। कहलखिन जे अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै, बीच के गाय में तते जोर से हल्ला करबै हिनका बुझा जायत जे गोविंदपुर के हल्ला ककरा कहै छै। यही छोटकी भौजी और जोर से तू सब करिहा तो लग बुझोगा। तोरा सबके की होइ छौ रे? आब ने रहते हमर भाई सब कुमार, नहीं जानी हिनका सबके की भ गेलैये। की भऽ गेल? आ बै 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 बै। साइलेंट मोड में किया गबै छी? साइलेंट मोड में एहि दुआरे आबि गेलियै, अहाँ बहिन से हिनका लभ भऽ गेलैये, अहाँ बहिन से हमरा लभ भऽ गेलै। ये छोटकी भौजी पूजो जा, आब नहि रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। जकरा जे भेलै से भेलै, लेकिन आइ हमरा तऽ चचा से लभ भऽ गेलैये, अहाँ बहिन से हमरा लभ भऽ गेलै। हम कहि दियै एक बेर, कनि एक बेर अहाँ सब ताली बजा देबै तऽ एकटा जवाब दऽ देबै। हाँ, दियौ। यो छोटका बौआ। भौजिया जे कह भाई साहब तमसायल नहि ने आबै छै, की नाम भेलै? सुरेश भैया सासाराम बिहार हिनका तरफ से 51 रुपया के पुरस्कार भेटल। हमरा सब कलाकार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। भौजी जे कहबे से कहबे एक बेर छोटका बौआ फेर से कहियो। यो छोटका बौआ के बाबू के बाबू बड़ छी बेकार, हम बेकार बुझाइ छी जी एना ने लागत आहा की जोगार। आ गोविंदपुर गाम में ई शोर भ गेलैयो। आ कनी ताली बजा दियो अगर अहाँ सब। हमरा बहिन के बियाह भ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भ गेलैयो। कोन जमाना के जमाना छियै भौजी? अहाँ कोन जमाना के छी? हमरा तऽ लागैए धर्मवीर भाईजी ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म हीरो में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो। चौदहवीं जे भेलै से भेलै, एक फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। कै बेर बियाह करबै? कै बेर करबै? एतेक मंच पर जोगाड़ लगेलखिन, आइ तक हिनकर जोगाड़ नहि लगलै। तें देखै छी आ अखनो तक डिरिया रहल छै। तें देखै छी दिनो दिन हम भौजिए चेंज करै छी। मिलल छलै ओ कपला के पार में, बड़ा नीक लागे चल सोलो हो सिंगार में। जाको हम पैस गेलियै एकात में, वही अहाँके से हो छलै साथ में, जेना हो चाही से सब भ गेलैये। की सब भऽ गेलै? आबै चलब भ गेलै, आबै चलब भ गेलै। खाली ताली बजा के भैया मस्ती में। आहा छी बौआ बड़का उचक्का, ओछ छिला के आहा दै छी छक्का। आब ताली में नहि जीतलहुँ तऽ गाइड शुरू। गाइड तऽ हम नहि देलहुँ हेँ अहाँके, जे उचित छै से कहलहुँ। की कहलियै? कि आहा छी बौआ बड़का उचक्का। मान लिअ भाईजी उचक्का कहलखिन तऽ नहि कोनो बात, आगू की कहलियै? अरे मोछ छिला के आहा दै छी छक्का। एते प्रॉब्लम छै भौजी। कि आहा छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला के आहा दै छी छक्का। आहा छी लुच्चा लोफर गवारियो, एना न लागत आहा के जोगारियो। हमरा बहिन के तऽ बियाह भ गेलैयो। अरे हमरा बहिन के तऽ बियाह भ गेलैयो। कनी एक बेर ताली बजते पाछू से। अपने बहिन सँ बियाह कऽ लियौ, अपने बहिन सँ बियाह कऽ लियौ। परिछन लए आबि रहल छथिन, परिछन गीत के आदेश छै, आबऽ दियौ कि सुनायब। गंगा भैया किछु कहियौ तऽ अहाँ हिनका, हम थाकि गेलियै, अहाँ कहियौ तऽ। जूली जी बड भारी झंझट भेलै हँ, हमरा बर्दाश्त नहि भेल तऽ एलियौ। अच्छा कहू। कहबी छै कि एकर एकर बहिन फूल लोढ़ै छै माना गुथैले। भैया कनि हाथ उठा के। अरे एकर बहिन फूल लोढ़ै छै माना गुथैले, तोहर अरे तोहर बहिन गोबर करै चौबैठा ठोकैले। अरे तोहर बहिन गोबर करै चौबैठा ठोकैले। अरे एकर भैया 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 रुकि जा, ई किछु धरफड़ायल छै, कहक हमरा पसंद साफ नहीं है। कहि दिया ई दुनू आदमी के बीच में जो हम पिसायल छी। मनसा गेले मुंबई करम कुटैले, हमर मनसा गेले मुंबई करम कुटैले। हमरा देलकै काम ओछा घुरैले, अरे हमरा देलकै काम ओछा घुरैले। झाम गुरैले जी अहाँके झाम गुरैले दऽ कऽ चलि गेलै जी। एना अहाँ ने खिसियौ ये भौजी, एना अहाँ ने खिसियौ ये भौजी, भैया काल्हि गामे ताये, ये भैया काल्हि गामे ताये, ये भैया काल्हि गामे ताये। अहाँ बात ताकू है ये भौजी, अहाँ बात ताकू है ये भौजी, कि भैया काल्हि गामे ताये, अहाँ एना ने खिसियौ ये भौजी, कि भैया काल्हि गामे ताये। एतेक नीक बात।